कखन गेलै नहि गेलै, खाना पीनाके कोनो ठीके नहि छै। जहिया नहि बनबै छियै टाइम पर तहिया मनसाके भूखे लागल रहै छै आ खाना ठंडा गेलै। कतऽ गेल रहियै हम यौ? हाँ? ये गाँव में गेल गाँव में गेल रहियै, एक बात कहू? परदेश जेबै की? परदेश तऽ नहि जेबै, खाना कखन से बनायल राखल छै। जहिया कनि लेट कऽ दै छै तहिया अहाँके भूख लागि जाइए साँझे। खा लेबै, खाना खा लेबै। कहलहुँ हँ जे बहिन अबै छै, बुझलियै ने? आँय? बहिन आबैया? हँ, तऽ पते यऽ ने अहाँके सब बात जे होनहारी होवला छै। होनहारी होवला छै ताहिमे हम की करियै? ये अहाँके जहन पता ये कि ओकर साउस नहि छै, आँय, एकटा जे छै दियादनी छै, आँय, ओकरो धियापुता नहि होइ छै, ओहिसँ बुझिते छै सब बात, आँय, ताहि दुआरे जे छै फोन केलकै तऽ हम कहलियै जे छै बता दी। अहाँके की बता दी? बहिनके कहितियै नहि आबै लेल। हँ, एतऽ एतऽ तऽ के करतै एतऽ? जे अहाँ करबै आओर के हम करतै? की करबै यौ? हँ, हम साटा गछने छी अहाँके बहिनके सब दिन करे के। जखन बुझै छी ओतऽ नहि छै केओ, तें ने ओतऽ नहि जे कहै केओ यऽ तऽ हम साटा गछने छी। हँ, ओतऽ दियादनी छै, ननैद छै, ननैद के लऽ आबू। ये अपन भाउज भऽ कऽ अपन आँय? भाउज किछो नहि, बुझलहुँ ने? ननैद हमरा के तऽ नहि लऽ हेतै बच्चा होनिहारी आ फोनिहारी केनाइ। की कयल हैत? की झगड़ कयल हैत? झगड़ल हैत? हँ, की हम झगड़ल लड़ाइ फिरै कयल छी हैत? ने भरि गाँव सब? चुपचाप रहू, ठीक छै ने? बात नहि आब बनाउ देखियौ जादा। देखियौ, शुभ घड़ी छै तऽ कम से शुभ कम घड़ी शान्त छै ने रहू। तऽ रहत के शुभ घड़ी। शुभ घड़ी कहियो सासुरे मे करै ले, एतऽ कनिको नहि मोह छै। दया नहि अबैया, कनिको मोह दया नहि अहाँ अबैया? कनिको मोह अहीं के दया, यदि कोनो हाँ? जरूरत पड़तै तऽ अहाँ नैहर नहि जेबै? आँय? हमरा नैहर से नैहर मदद जेबै नहि ने, लेबै? नैहर संग हम घर संग मुँह ठोर रखने छी। ओ, अहाँके बहिन जकाँ नहि, अहाँके नैहर तऽ घर घराड़ी जे छै लऽ के चलि गेल। कथी आँय? साथ घर घराड़ी लऽ के जाती हो? हाँ, कथी के साथ लऽ के जाती? के जाइ छै ननद घर घराड़ी लऽ कऽ? हे, आब जे भेलै से भेलै, आँय? जे भेलै छोट छोट से नहि बात के जे भेलै, छै। ठीक छै ने? हमरा तऽ नहि हैत से सब केनाइ। हम सीधा झाड़ि कऽ कहनाइ आ कहै छै सुखी रहनाइ से हँ, तऽ वला हम बात। कहि दै छी फोन कऽ के, हमर बहू मरि गेलै। हँ, तऽ नहि कहि दियौ, कहि दियौ, तोहर भाय मरि गेलौ। हँ, गै। बहू मरि गेलै। एकटा बात बता, कनि कनिको सोचही ना, हम ओकरा कथी यदि साथी रहितै सोचबो? साउस कथी साथी हम तऽ सोचबो से तोरा कह पास ने? एबो हाँ? करितौ, कथी एबो करितौ। कथी साथी हम थूको सोचबो? फेकऽ नहि हम एतौ। अपने तऽ थूक फेकबो, चुपचाप रह तऽ नहि हैत। आ गै। जकरा काज लए कऽ रहै छै ने तकरा कनि बातो नीक होइ छै। थोड़ आ थेथर तो छी रो मन सब टाटके पर चढ़ा देबो। कोन की बात तऽ हाथ हाथ उठे बताउ। तऽ बहिन दुआरे, बहिन गै। दुआरे हाथ उठे तऽ टाटी पर चढ़ा और देबो। कोनो ठीक काम छै रहतौ ने? तऽ चल, हम जे छै और बात कोनो काम रहतो नहि रहतो तऽ हमरा तऽ नहि हेतौ। हम तऽ बाप के नौकर नहि छियौ, तऽ नाना के नौकर नहि केहन छियौ। कर तू फोन ठीक छै कर ने? गे, धीरे बाद में आँय? धीरे बाजै समाज के छी। देखाबऽ चाहै छी, जनाबऽ चाहै छी। हँ, तऽ हमरा तऽ नहि हैत समाजमे सौंसे तू ढिंढोला पीट दिन या किछु भी कऽ दिन। तोर बहिन बड़ अथी छौ ने, बड़ चिक्कन चोकरा। फोन कऽ दही। हँ, हम कहि कथी दही। साथे फोन करब? हमर ओके छी, तोहर बहिन छौ, तू भना। हँ, तऽ हम कहि दै छियै, हमर बहू मरि गेलै। हँ, तऽ कहि ठीक दिन छै ने? कहि दिन भाय मरि गेलो, तू मरि जो गो, जो तू मरि जो गो बहिन हँ, दुआरे। तऽ हम जे मरि जेबो तऽ तू ठीक हँ, रहबे? हम के ठीक रहब? हम हँ, एकदम गे। ठीक रहब। तू तऽ चाहे किया नहि तू तऽ ठीक रहब? एकांत जहन छै तू है। जहन तू ठीक रहब हमरा मरला पर तऽ हम किया नहि ठीक रहब? हमहूँ मरने रहब, खुशिये से रहब। गे, हिनकर हम सबके करैत रहियो, एक सब हिनकर परिवार नौकर छै में हिनकर लऽ सब। दऽ कऽ चलै हँ? छै, हँ? हमरा नहि मिलजुल जरूरी। कऽ चलै छै, हमरा तखन ओकरा नहि परिवार जरूरी, कहै छै। हमरा तऽ नहि हैत, ठीक छै ने? कथी के मातम पड़ि गेलौ तोरा? हैं, कथी के मातम पड़ि गेलौ गे? मातम कथी के हैं? पड़त हमरा? हँ, तहन फेर अबै छै तऽ दिक्कत कथी के हँ, तऽ भऽ रहल? आबै छै तऽ आबऽ दही, बहिनके राखिए ने तऽ आ हमरा नैहरके विदा कऽ दे, हमहूँ अपन नैहर चलि जायब। तोरो बहिन नैहर एतौ, हमहूँ जायब कहतै नैहर। कहतै नहि जे हम आबि रहल छियै, जहन हुनका सब चीज पता छै, एकटा एकबैग अबै छै तहन चल कहतै चलि तऽ कहतै, तू करिहन ने, भाय रहबे करतै तऽ 70 तो करतै। हाथ हम लटका धरा देबो, ठीक छै ने? तू आइ कनि हमर तऽ बात माय करतौ। रहितै, हँ, आइ हमर माय रहितै तऽ तोरा हम पुछितो माय नहि छै तऽ भाय छै ने, बाप छै ने, रटो की बाने तन। हमरा तऽ नहि हैत गै, कयल, ठीक तऽ छै तू ने? ओतऽ कैला छी बोझा भऽ कऽ बैसल? कथी लेल चल बोझा? जो नैहर। कथी लेल बोझा? नहि चल। करता बियाह, नहि करता, रहता बहिने संगे। गै, रहता थेथर। थेथर किछो टुनकी मुँह वाला लागै छै तऽ तऽ बजने टुनकी वाला जाइ नहि छी। तऽ बाजब किछो नहि मुँह तऽ लागै छै। तोरा तोरा जे मोन हेतौ से कर, तऽ हम बाजब नहि तऽ। हँ, हमहूँ जाइ छी नैहर, हमरो जे हेतै से हेतै, ठीक छै जलन ने? होइ छौ, दुःख होइ तोरा छौ। जलन होइ छौ रौ, ठीक छै ने? तोरा पूरा खानदान के जलन होइ छौ, तोरा बाप तोरा के नैहर जलन में होइ छौ, तोरा बहिन के जलन होइ छौ, ठीक छै तोरा ने? नैहर में भरि भरि कऽ दियौ तखन तऽ नीक लगतौ। कथी तक हमरा नैहर में रौ, आगि लऽ कऽ ढारि देतौ हमर नैहर के लोक। अपना लेल तोरा की कहै छौ से नहि ओ जोड़ै छौ, ठीक छै ने? हमरा नैहर तू दम। हँ, हमरा तऽ नहि हेतौ कयल धर, ठीक छै? हमहूँ जाइ छी, हम अपना भायके फोन करै लए। बहिन तू मरि गेल, तोहर बहिन मरि जेतौ, तोहर बाप मरि जेतौ, तोहर सब मरि जेतौ, पूरा खानदान मरि जेतौ। किया मर जाए? किया मर मरि जेतौ, सब मरि जेतौ, सब उसरडी भऽ जेतौ। मरि गेल। पगला पगला गेल क्यों ले गए? हम तऽ पगलाए गेलियै हैं, साथे साथे तूहो पगलेबा। जाके हरी में ठोकि देतौ, पगला गेल। किया पगला ए, पगले तऽ दुश्मन हमर रांची के दऽ एतौ। ए, चुप रह तू, चुप ए, रह। कनिया भेलै चुप किया? ले, चुप ले। घर निकल बाहर। से बेटा से पुछतुन की भेलै हन से, ठीक छै ने? बेटा से पुछतुन ई टुनकी वाला नहि लोक तऽ करू। टुनकी वाला नहि तऽ टुनकी मरि जेबो तोरा। बुझ। ओ बहिन के फोन आयल छलै एना एना जे छै बहिन हम के आबि फोन रहल आयल छलै तऽ हमरा तऽ नहि हैत दाइ आबि रहल है। हँ अच्छा अच्छा वाला छै हँ ने। तऽ अच्छा आब ई तऽ मौगी करियौ की कहै दुनू छै बाप बेटा मिल कऽ ठीक छै ने करियौ। आब जे बुझलियै ने उएह ला ई हँ करबै। तऽ ओएह लए ओही करब दुआरे। नहि तऽ बताउ। हमरा यही तऽ नहि कनिया हैत। होनहारी होय वाला हँ ये कनिया ये अथी नहि करू ठीक छै ने हमरा तऽ नहि हैत कयल हमरा तऽ बताउ। नौकर नहि अही छै चारि बोला कहलियै मिर्गी उठि गेलै। हँ सएह ने? मिर्गी हँ, उठि मिर्गी गेलै। उठि गेलै हन। किछु दिनमे हिनका मरि जेतै। मिर्गी उठि ये। हुनका बेटाके मिर्गी उठि गेलै, हुनका हमरा तऽ बेटीके लगैया मिर्गी उठि गेलै। बड़ा धिया पुता हेतै तऽ मरि जेतै खुशी नाम मरि जेतै तोहर बहिनके धिया ये कनिया हमरा दुख पता है हँ जलन होइए अरे नीक से बतेबी तब ने बुझतै ये ओकर जे बड़की दियादिन तेहन नंगटीनी है ओकरा बच्चा नहि होइ छै बुझलियै ओहि लए पक पकायल हेतै बुझै हँ तऽ छियै पक पका देथुन ठीक छै ने हम गोर लागै छै हमरा तऽ नहि हैत ई सब ठीक छै ने ये हिनकर भौजाइ बेटी छियै, छै तऽ ई भौजाइ सब छियै। बुझबै हम बाप की कऽ भऽ दुनिया जाए नहि कनिया भऽ जाए बुझलक कहियो फोनो करैए हमरा हँ अखनो आबै छलै तऽ भए नहि अहाँ दुश्मन छियै हँ दुश्मन छियै ये दुश्मन दुश्मन बुझते अहाँ बुझै छियै ओ कहियो बुझला हँ तऽ कोनो बात नहि छै हमरा तऽ नहि हैत हमहूँ आगे। नैहर जायब कहिया आबै बौआ और परसू खुना हँ आबै तऽ परसू आबै छै ठीक हमरा है, काल्हि ठीक है। हमरा गाड़ी तक कहीं दमन से हम काल्हि आब खुना देखो। जायब ठीक छै ने अहाँ कतऽ हम जेबै? नहि रहब हम जामू जायब अही नहि चाल पे मारऽ लगबै अही चाल पे मारऽ लगबै हँ तऽ माथा पर चढ़ेबी तऽ एनाहिते करतौ माथा पर देख बौआ आबै है निके सुखे आबे दी अगर ई गेलो हँ तऽ जेबे करबै जेने से हो जेतै। जेबे हमरा करबै कथी जेबे कहै से छह? की हेतै जेने की से की हेतै हम तऽ जेबे कहली करबै रहबै तऽ किछु रहबै। भऽ मतलब जेतै। गार्जियन से फालतू। हँ हँ गार्जियन से फालतू। ई जन हमरा ई सब बुझ ई सब बुझ ले ए टुनकी बा चुप चुप बचल गिरा देबो तोरा टुनकी बा लोक के खुशी होई जे आबे है ननद आग लगा ठारि दो ठीक छै ने आग लगा ठारि दो हमरा नहीं जा, हम एके समझाबै छी। समझा के रख, समझा के रख। रख।